केहू के रोब नहीं साहब भातार हमर सऊदी कमाला, सऊदी कमाला। ले कनिया छोटकी फर्स्ट कनिया कथी मोबाइल में लगल रहै छै? कनी खाना बना लियो ना, हम दुआरा का काम और कनी। केकरो केकरो बाप के जान हम खाना बना दी कहाँ दाना। गई माय गे, एहिमे जान के बात कतऽ से चलि एलै कनिया से कहू तऽ? दुनू गोतनी छै तऽ काम नहि करबै? आहा गोतनी अपने नहि बना कऽ खा सकै छी आय? माय गे बेसी बाजै आयल, हम जाइ छी कनिका बाहर, अपने बना कऽ ठुसू कऽ। ए कनिया बना लू ना। मौगी के तऽ बाप बड़ी मुँह फाजिल भऽ गेल है, एकोटा काम करै छै टेरबे नहि करै छै। आबऽ दै छै रूपचंद के तऽ कहबै तब। मन मन ओए हीरो बाबू, की भेल बुझी? कतऽ ससुराल जाइ छै घर से कहू तऽ? अंगना में हमही जा काम करे वाला छी, अहाँके घरवाली काम करे वाला नहि छै? हमर दुलारी भौजी कैला खिसिया गेल छियै? दूर हो जाओ, खिसिया गेल छी। अहाँके घरवाली के खाना पकबै लए की कहि देलियै, 10टा बात सुना के हमरा चलि गेल हैं। ए छोड़ू ना कनी, है दुलारू टाइप के उ है, नहीं बुझै छियै अहाँ? अपना हाथ के बनाउ न, खाय में तो मजा। ए घरवाली पर एलै तऽ आब हमरा मस्का लगबऽ लगलियै? मस्का नहीं लगलियै, ये अहाँ हाथ के खाना आ होटल के खाना कोनो अंतर नहीं। माय गे, एकरा से अहाँ से तऽ मुँह लगाने हमर बेकारे छै। अहाँ तऽ आबै छै ने मनाइए लै छै कहुना कऽ, बुझलियै ने? दुलारू भौजी छी ने अहाँ। दूर जाउ। हे भौजी, भुजिया के कनी टाइट से बनाउ। आइ खेबै तऽ काल्हि तक मन लगल रहत। आ उहे उहे हम सपना देखे ला छै। मारि देबै हम बगल खसुआ। हमर भौजियो जे खिसिया है, हाय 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 हाय। तू रह नीचे। ई मौगी कतऽ चलि गेलै घूम? लवली घरों में नहीं देखै छी कतऽ है। के माय गे, देखी न है ग गाँव के पुतोह आ चले है ग गाँव के बेटी जकाँ। गाँव के बेटी भऽ कऽ केना उतरिन जकाँ चले लोल पटकी। कते बेर तू दुसबह तते बेर हम दुसबो। देखी न एना कला मुँह दुसै छै। तोरा कहाँ दुसतै? रे ना ना ना, हे उल्लू सब, अरे बा, हे अरे तू केला ना मुंह दुसै छी? अरे पटकी कहीं तोरा घर वाली दुसै है एना कह के। हां, हमर घर वाली दुसलक अखनी। दुसबो ना। हे एना कर ना कथी मुड़ी भेल? तो हमरा सोना सन घरवाली के मुंह दुसबे, मारू की ना? गे माय गे, तू अपना घर वाली के पोछ ले छ? हां, कने छोड़ के खाता मारे छी केला। ए हरा गे, कथी गई कथी? ये के थप्पड़ में हम जनाइ तऽ हमरा मारला नहि तऽ नहि तऽ माय के कह जाइ हां छियै हम। बाबू के पठा दियो जो माय के कह। दुसिया कहीं का, उल्लू के बच्चा, उल्लू के जल। रहने दियो, आब भ गेलै, उल्लू हबे करी। हाँ भऽ गेलै। ए रुकू ना, माथा दुखाइया। ओ बाबू, गर्मी से मर गेली। कुछ नहीं होता है। अरे माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ओ भाई। नहीं होते ऐसे हमरा। हैं? पेटो में ताव। रे पिपी छरा पिपी। हां इमरा। कथी भेलै? भौजी के पेट में ताव भ गेलो, गर्मी से परेशान है। कहीं दुकान पर जो आ ठंडा लेने आ। है अते रौदा में कतऽ जिए हो बाहर में? रे कतऽ जेबे, दौड़ के जेबे दुकान पर, ठंडा लगा माय अइबे। गे हम माय नहि जेबा। गे, मर जाब हम, मर रौद बहुते जाब। है। तऽ रौद बहुते, तू अपन साइकिल ले ना। ओहि दुआरे तऽ साइकिल कसा देने छियौ भाई। जो ना भाई, साइकिल कसा देने छियौ। नहीं जब एक बार कर ले तो नहीं बुझ सुन ना, साइकिल ल ले आ खुरखुराइ ले जो आ लगले लऽ कऽ चलि आ। ओहिके बाद तू आराम करी। देखै छी गरम से परेशान भऽ गेलै। हमरा तो कभी तो नहीं आराम कर दे छै, बुझला ने? ये साइकिल छौ कसा देने। खाली रहल बहु के सेवा में लागल आ जतन तत हमरे पठबैत रहल, अपना जाय ना में कोड़ी फूटल। भऽ जाए, कुलकुल भऽ जाए। बड़का लेबा कि छोटका? बड़का। हमारा कोट बेसी ठंडा। अब मेरा पेट में हो यो कुड़बुड़, जब मैं पिया जी को बतायो। अब मेरा बलमा बड़ा सयानो, ठंडो कोको कोलो ले आयो। हे भौजी, एगो बात कहू? अहाँ के हाथ में कसम से कहै छी जादू य। हाँ कर लियौ बड़ाई। आइ जे खेली ग तो मन करे चल हाथ के चाटते रह जाओ। हाँ पॉलिसी मारे छै से हम बुझै छी कि नहि घरवाली के काम नहि करऽ पड़तै हे तऽ। पोलस हमर ये! दारू है। आ देखियो अखन तो फेरो चिचिया आब कथी कही? रावण ये, जे दाबि दिए। खानदान से दाबि देने छै। भौजी ला सटल रहब। जान ओना केला खिसियाइ छी अहाँ? कनिका भौजी के खाना छै। भऽ गेलै भौजी भौजी भौजी, चलू बाजार। बजा तोरी के ससुर देने मोटरसाइकिल, लेकिन हमरा ओते बढ़िया जगह चलबल कहाँ आवे है? हमर बाप चले जेता। तोरी के किला बाइक देने है तो सिखबै चलेबै तब ने होता कि धरले रहता है आय? आ ये कनिया अस्थिर से नहीं बैठ सकै छी अहाँ। छोड़ू ना भौजी, कनी कार है बुझलिए है। आ, चलो। हमरा दिल के साफ है पूरा। जोरे जोरू के गुलाम सो अच्छा। चलू ना। कतऽ जायब? कहै छी घर में गर्मी लगे, बाइक पर जेबै तऽ कनी कूल कूल ठंडा ठंडा लगतै। चलू। तू ओहू ला बाइक के चढ़ते लू तोरी के गर्मी लगे है। अहाँके कुछो कहलियै? चल चल चल, गलती भऽ गेलै, चल चल। नाटक कयने एक घंटा से, चलो। आ, आ, चल ना चल। ये मार गए, ये मार गए, ये मार गए, मार गए, ये पीपीआई। कति बेला भाइ? कति भाइ बोल? चल त कनी, चल त टांग हाथ ठीक। ये ना साइकिल नहीं चलबै छै। अपना साइड दले जाय चलिए, ई तार रॉन्ग साइड दले ले टोय के देले के। हां ये देखो गाड़ी कोई हाय त ई बंठा अपने चलबै छलै स्पीड साइकिल से, अपने गिरलै, हमर साइकिल कारण से नहीं गिरलै। स्पीड में चलबो अच्छा चलो में चलो, ते अपना साइड पर जाए। आई एकरा बाप के साइड लिखल है कि खरीदल है। ई छबे करे लफुआ, वही दिन नहीं देखलिए ध्यान के हां बात लगा। अपना घर वाली के बात पर हमरा बेटी के मारने रहे, मुंह के तार के थुतने रहे। अखनी हमर मोटरसाइकिल फुटत तू दिखा। मोटरसाइकिल के देखै छियै, ओकर हाथ टूटतिए त टूटिए गेल है। आ सोलो चलबा के सिखा देते त नहीं होते। चलू साइकिल लियो, साइकिल तू जे अपना साइड पर चलना सिखला से नहीं होय। अपने साइड से चले की साइकिल ल लू तो चलू चलू लगे आइए। कथी करे देखै छियै? आउ ना। कथी करे हो? अरे आउ। गोल बना दे तू पहले, चल ना पहले। ए गाड़ी पर हुए गाड़ी। ए ओ तेरे कनी बता हमरा घर वाली को। एक साइकिल मारबो कि नहीं दोनों प्राणी के पचकाइए देबो कि हम। हमरा ला फेरो लांग लांग नहीं कर बुझला ने। गाड़ी घुमा चल पहले, ओकरा इलाज करा। हमरा फूल सन कनिया के कुछो के कहला त हमरा चल चल हाथ फोन के कनिया बना देबो पहले। चलो ना कथी कर ले, हम आबै छी रास्ते में। चल चलू त देखै छी कथी कर ले। दुनू सियाबा मिल के मार के कथी करऽ अभी सकत तक हमरा? खाइए लैया। धमकी हम शिवा के धमकी, हम धमकी बुझै छी कहियो। कथी भेलै? हां हे भौजी उ पिफी नहीं है, आ मोटरसाइकिल से किनका धक्का ले गेलै तैला त कुछो नहीं, खाली हाथ में हाथ छलै टूटि गेलै। My God, एक बीत के हाथ छलै ने से साला टूटि गेलै ओकर। अहाँ के दिमाग नहीं य? हां रोड पर जब चलै छै देख सुन के आदमी चलै छै कि नहीं? हां रूपचंदवा धरू घर में तोरा एहन हिम्मत देखी त हाथ के तोड़ देलिया तोरा। ए हिम्मत कथी? तो रोड पे स्पीड में चल बिया, इतने ना साइकिल इतने ना जांत असार बुझाए के मोटरसाइकिलो के पार कर देते। ए बेसी दादागिरी नहीं कर, तो तू तो कैले बना एक मिनट के चलबै छै तोरे ने कहलिए जे छोटे छिन के साइकिल छोटे छिन के आदमी अबै है। देखे नहीं कैलू। ए चुप ना, माथा पर लिउ ना। ओते हम सब नहीं देखै छी। साइड से चले चले तू रॉन्ग साइड से कैला चले चलिया, ओकरा इलाज करबी। ए हमर मर्जी, हम तोहर साइड चलू। हां सार चीर देबो से कह दे छिया। ए चीर दे छ, कते के चीर ने छाव चीरा त देखबी चीरा ना, चीरा ना। देखबी एकरा बाद से तोड़ देबो डेंग। दिमाग नहीं य, उनटाले गलतियो कर ले, उनटाले सीना देखबै छियै। हां गलती अहाँ के य, बुझलियै कि नै? उ जब ई साइकिल लए के आबैत रहे त अहाँ के जरूरत रहे ठोकै के। हां आ गलती ओकरे के न रहते त बड़का गाड़ी वाला के दोषी दियल जाइ है, बुझलियै कि नै? रॉन्ग साइड में ये चले। रे बंठा अपना गलती कर। ए मुंह में जूता ठुस देबा से कह दे छिया। ए, जूता ठुस। पहले इलाज कराओ ओकरा। कथी के इलाज? आदमी ये करा ई इलाज करे कि हम कथी ना के? त तो अपना जनमल के ठोकर मारा लिया। चुप ना, अपने आर के गलती छलै। ये अहाँ के डराइ छी हम चितैया गाना डरिया। अही दुइया धल देबो त सहिए भ जेबे। तोरा कहै छली मौगी बोलू गाड़ी पर चलू, बोलू हवा लगते, बोलू एसी वाला हवा, कोना हवा एसी के हवा लगे। अरे झगड़ा केला से नहीं होता, जल्दी से इलाज कराने तो थाना जबाव तो दोनों प्राणी के बन के पिट। भैया गलती भ गेली, बात बुझा ना। अब हमर प्यारी ही कनी बुझी छ त प्यारी है तेकरा रोड पर तो छोड़ के भाग गेली। भाजी जल्दी से चल, इलाज कर दे छै, टेंशन नहीं लू, जते पैसा लगते न हम खर्चा करबै। तोरे कम हमरा मतार के यते तेल यते अपटन लागल है, छोटे छोटे हाथ के मालिश क के सीधा करब या ओकरे से तेल बदल के या। ए हम बुझे छी, बुझे सब दुख बुझे छियै। चल आदमी है ना, अहाँ दुनू घर वाला घर वाली के छोड़ दोसर के कथी कहै छी भौजी, देखै नै छी है की हन एकटा। हां हम खराब। चलू हम ढोआ लऽ के अबै छी। चल भैया चल।